छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आ केचुआ किया रखै छी हाथमे, से महत्वपूर्ण बात दै छी। देखियौ, ओना तऽ लोक पहिल कनिआँके विवाह भेल छनि सएह केचुआ लै छथिन, लेकिन महत्वेसँ बातसँ लोक करै छै। तऽ खोँइछ लोक अपनो बन्हलक। बिना खोँइछके तऽ पूजा करऽ अहाँ सब नहि जायब। कतहु जाउ तऽ 2टा खोँइछ जरूर खोँइछामे बान्हि लिअ, ओहिना खूट उधियबैत नहि जायब। तऽ ई केचुआके जे नियम छै से तऽ सबके लऽ कऽ छै कहने केचुआके पूजा करऽ लए। तऽ लोकके नहि होइ छै, नहि करऽ चाहै छै जे पाँच कतेकके 5 वर्ष तक पूजा भेल, जे पहिला बेर भेल तेहने। कते लोक 2 साल केलक, कते लोक नहिए केलक, एके साल कऽ कऽ छोड़ि देलक। तऽ अपन अपन नियम छै। तकर बाद बड़के पात लोक खोँटलक। ओना पहिलो बेरमे बड़के पात खोँटाइ छै, ई नहि छै जे नहि खोँटाइ छै। आ केचुआ, केचुआ किया लै छै? केचुआमे देखियौ, केचुआ जे लै छै से लाल कपड़ामे केचुआ बन्हाइ छै। केचुआके महत्वपूर्ण बात दऽ रहल छी। लाल कपड़ामे केचुआ चाहे पियर कपड़ामे केचुआ बन्हाइ छै। सोहागक चिन्ह छै ई पोटली जे छै से अहाँके जे सोहागक चिन्ह छै ई पोटली। कते लोक केचुआ कहलक, कते लोक बिन्नी कहलक, पोटली होइ छै ई। एहि पोटलीमे लौंग, इलायची, सुपारी, पान सुपारी, सोना चाँदी, रुपैआ पैसा, हर्रे बहेरा, सौँफ, नारियल, छहोरा सब लोक एहि पोटलीमे दैये। कथी लए? तऽ ब्रह्मा विष्णु जे 84 कोटि जे देवता छथिन तिनका सबके लेल ई पोटली आ बिन्नी होइ छै। ई पोटली बिन्नी जे छै से सबके लेल होइ छै। सब देवताके तऽ हम तखन पूजा नहि कऽ रहल छी, लेकिन सब देवताके नामसँ ई पोटली बन्हाइ छै। तऽ ई पोटली लऽ कऽ तऽ पूजा करबे करब। हरैद, दूभि, पान, पैसा, हरैद दूभि तऽ धरबे करू। कथिला तऽ हरैद जे छै से सबसँ शुभ चीज छै। हरैद बिना हरैद कहै छै पियर हाथ लोक कऽ दै छै, सब चीजमे पियर लऽ कऽ करै छै। खोँइछमे तऽ बिना हरैदके होइबे नहि करै छै। गौरी बिना हरैदके बनबे नहि करै छै। आ धान धनी सब जे देलक, धनी जे दै छै से धान होइ छै, ओहिसँ धानसँ धन होइ छै। तऽ ताहि दुआरे अपना सबके जे कोनो हिन्दू समाजमे जे कोनो पर्व छै, कोनो त्यौहार छै, ओकर महत्व छै। बिना महत्वके किछु नहि छै। आब कहबै जे ओहिना कैला पोटली बनै छै? तऽ सनातनी सब बन्हाइ छै ताहि लऽ कऽ बनै छै? नहि, एकर महत्व छै। सब देवी देवताके एहिमे जे छै से हिस्सा रहै छनि एहि पोटलीमे, आ सब देवी देवताके लेल से बन्हायल रहै छै। आ नाग जे छथिन, केचुआ कतला भेल तऽ नाग केचुआयल रहै छथिन एहिमे। तऽ अहाँके मधुश्रावणीसँ लऽ कऽ पञ्चमी तकमे बरसाइतमे सेहो ई पोटली बन्हाइए। जतेक जाति सब ई करथिन बरसाइत, जे पहिल बेर करथिन ओ केचुआ ई बिन्नी जरूरे बन्हथिन। एहि बिन्नीमे सब बात कहिए देलहुँ हेँ। एकर महत्व एतेक छै जे एहि लऽ कऽ जे कथा सुनब तऽ अहाँके सोहाग बलशाली हैत। देखियौ, संसारमे जे जन्म लेलकै ओकरा मृत्यु लिखल छै, लेकिन मृत्यु लिखल छै तऽ भोगिकऽ लोक लिखै छै मृत्यु। अहाँके सत्युत्व, अहाँके सत्य, अहाँ जे करबै से अहाँके पतिके प्राप्त हैत। लोक कहै छै पत्नी जे करै छै से पतिके असभ होइ छै, आ पति जे करै छै तऽ बाल बच्चापर पड़ै छै लोकके। तऽ पत्नी जे करै छै से डायरेक्ट पतिके पास जाइ छै डायरेक्ट, आ पति जे करै छै से बाल बच्चापर जाइ छै। तऽ पत्नीके जे जतेक पूजा पाठ जतेक छै से सब डायरेक्ट पतिपर जाइ छै, जे हमर सोहाग हमर रहऽ, हमर एकदम सिन्दूर जे छै से लाल चमकैत रहऽ। सोहागके पोटलीके जते लोक अहाँ सब करब से सोहागके पोटली अहाँ सब जरूर बान्हब, हाथमे लऽ कऽ कथा सुनब, हाथमे लऽ कऽ पूजा करब, हाथमे लऽ कऽ बिन्नी सुनब, हाथमे लऽ कऽ फकरा सुनब। तऽ ई अपने सबके केचुआके दऽ देलहुँ हँ महत्वपूर्ण बात। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।